माही गहिल के बाबा भैया भजन अनुराग एहिना गाबैत गाबैत जय हो। रोसड़ा बाजार के नजदीक पहुँच गेल। आहा। बाबा भैया जखने रोसड़ा बाजार के नजदीक पहुँचे छथिन जय हो। तो बाबा भैया दुकान दौरी देख रहलखिन। आहा। रंग बिरंग के दुकान दौरी देखे जय हो छथिन। जय हो। आ बाबा भैया सरकार ओहि रोसड़ा बाजार में एकटा राही मुसाफिर से पूछे छै कि हो भाई बटोही, एहि बाजार में गजा मिले छै? जय हो जय हो। गजा के दुकान नहीं छै एहि बाजार में। कहल के सरकार गजा पीबै? कहल के हाँ बाबू हम गजा पियब। हे गाजा के हमरा बहुत अम्मल लागल ये, कनी हमरा बता द न। आहा। बटोही कहल के हे यो सरकार, सरकार आई पूरा रोसड़ा बाजार में हायो एकेटा गजा के दुकान छै जय हो। जे कि बहुत भारी दुकान है। आहा। एहि रोसड़ा बाजार में मोतीराम कलाली के नाम प्रसिद्ध है गजा में। सरकार उ गजे के व्यापार करे छै। जय हो जय हो। कहल के बाबू की नाम छियै कनी कहत फेर से? कहल के बाबा मोतीराम कलाली नाम छियै गजा दुकान वाला। आहा। कहल के अच्छा ठीक छै बाबू, कते दूर आगे जाय पड़तै? कहल के बाबा इएह रोड सोझे धैने अहाँ आधा किलोमीटर और जाइयो, अहाँ ताहिके बाद आधा किलोमीटर के बाद अपने पूछि लेबै जे मोतीराम कलाली के दुकान कोन छियै। जय हो जय हो। सरकार बाबा भुइया हायो मुसाफिर के बात के हृदय में जोगा लेलकै। आहा। आ बाबा भुइया रमैत झम रोसड़ा बाजार जुइम गेलै। जखने आधा किलोमीटर आगे जाइ छथिन बाबा भुइया तो फिर एकटा बटोही से पूछे छै। आय है। कल के हे भाई बटोही, एहि बाजार में मोतीराम कलाली के दुकान कोन छियै? जय हो जय हो। कहल के सरकार आहा। हम आयल छी मार्केट करे के लेल, जय जय जय। हमरा नहीं मालूम जे बाजार में मोतीराम कलाली के दुकान केम्हर छै। केम्हर छै? सरकार इएह बगल में उ दवाई के दुकान छियै, आहा। आयुर्वेदिक दवाई मिले छै। आयो। एहि दवाई दुकानदार से जाके अपने पूछ लियै। बाबा भैया मन में सोचे छै हे भगवान, भगवान बाजार केहन छै? आहा। एहि बाजार में हम ही टोकै छियै केकरो, एहि महात्मा रूप, जय हो। लेकिन हमरा क्यों नमस्कारो नहीं करे, प्रणामो पाती नहीं करैया, डनबटो नहीं करैया। आहा। ई बात बाबा भैया सोचे तो दवाई दुकान वाला लग जाइ छै। कहै छै हे हो भाई दुकानदार, जय हो। एहि बाजार में मोतीराम कलाली के दुकान कोन छियै? कहल के सरकार मोतीराम कलाली के दुकान में की लेबै अपने? कहल के हे हो बाबू हमरा गजा के अम्मल लागि गेल, हमरा गाजा पीबऽ के इच्छा करैया, मोन करैया हम गाजा पीबतौं। आहा। कहल के सरकार मोतीराम कलाली गाजे बेचै छै, अहाँ के जौं गाजा पीबा के है तो मोतीराम कलाली के दुकान हमरा दुकान के 4 दुकान के बाद छै, बाजुए में, ओतऽ चलि जाओ, अब अहाँ के गाजा मिल जायत। जय हो जय हो। बाबा भैया ओहि जगह से 10 कदम आगे बढ़ैया, हाँ हाँ हाँ। मोतीराम कलाली के दुकाने पर जाके मोतिये राम कलाली से पूछे छै जय हो। कि हो बाबू आहा। दुकानदार, जय हो। हो वही रोसड़ा बाजार में हम मोतीराम कलाली के खोजत खोजत परेशान भ गेलो बाबू, मोतीराम कलाली के दुकान कोन छी? बतावा कनी। हमरा कनी बाबू तू बता दे। जय हो। कहल के सरकार आहा। की काज है मोतीराम कलाली सौ? कहल के बाबू हमरा गजा लेवा के है। आय है। कहल के सरकार यह दुकान छी मोतीराम कलाली के और हमरे नाम मोतीराम कलाली। कहल के बाबू तोरे नाम छिया मोतीराम कलाली? जय। कहल के हो यो सरकार हमरे नाम मोतीराम कलाली छिए। हाँ। कहल के बाबू तोहर बहुत सोरहा सुन लियो। सही है। तोहर सोरहा एहि डिस्ट्रिक्ट में के कहे, कतेक डिस्ट्रिक्ट में चले छै। आहा। कल के सरकार सही है, एहि बाजार में एकटा हम ही एहन व्यक्ति छिए, एकटा हमरे दुकान गाजा के छै और केकरो दुकान नहीं छै। कहलके बाबू हमरा एक चिलम गाजा तू दे। जय हो। कहलके एक चिलम लेबै? आहा। एक चिलम के कहे अहाँ 10 चिलम लिया, एतो रुपया पर मिले छै गाजा, कै रुपया के दो, कते दो, क्या भरी दो से कहियो। जय हो जय हो। कहलके बाबू रे हम जोगी महात्मा छी, आहा। हमरा तू खुशी से जतबे देबे ततबे दे, लेकिन एक चिलम हमरा गाजा दे दे। आय हाय। कहलके सरकार एक चिलम लेबै, पाइ दियो अहाँ के गाजा दै छी। जय हो। कहलके बाबू रे महात्मा के रुपया पैसा कतौ से? आय हाय। रे महात्मा जोगी फकीर छियै। जय हो। ऐ महात्मा के जोर में एको गो रुपया पैसा नहीं छै। आय हाय। बाबू तू गाजा देब त गाजा के बदला तोरा आशीर्वाद हम दे सकै छी। आशीर्वाद देबो 10 रुपया के गाजा तू हमरा देबो, भगवान तोरा घर में 121 करता। तू हमरा एक चिलम गाजा दे दे। मोतीराम कलाली सरकार गाजा पीबाक छले, गाजा के दुकानो करे छले, गाजा पी के हरदम मगन रहे छले। मोतीराम कलाली तखने गाजा के दुकान खोल क साफ सुथरा क क अपना घर के गोसाई शालिग्राम देवता के धूप अगरबत्ती देखबैत रहथिन। जय हो। देखायल भेले तही समय में जोगी बाबा भुइया बाबा जोगी के रूप में पहुंच गेलखिन। मोतीराम कलाली कहल के हे यो सरकार, सरकार भोरका समय छे, बोहनी के पहर छे, ऐ पहर में हम अखन देवी देवता के धूप अगरबत्ती क के अखने तुरंत चैन भेलो या अहाँ भोरका पहर में हमरा दुकान पर चलि एलहुँ आ उधारी गाजा मांगे छी, मंगनी गाजा मांगे छी। अरे उधारी तो दूर के बात, मंगनी मांगे छी। सरकार मंगनी गाजा हम अहाँ के नहीं देब। जय हो। यो ऐ रोसड़ा बाजार में अहाँ सन सन जोगी महात्मा जय हो बाबा 1000 भरि दिन में आबै छै। जय जय जय। एना जे हम सब महात्मा बाबा के एक एक चिलम गाजा दिए तो हमर सब गाजा हो जय हो अहिना बटे जते। हे यो जोगी बाबा बाबा हो हमरा रोसड़ा बाजार छोड़ के बाबा भाग पड़ते, हम अहाँ के गाजा नहीं दे, नहीं दे, नहीं दे बाबा। कहल के बाबू हमरा गाजा दे न, प्रेम से कहै छी ओ हमरा गाजा के अम्मल लागल ये। हे भगवान। कहल के सरकार जो अहाँ के गाजा के अम्मल लागल ये जय हो। तो देख रहल छे सामने में 5 गो संगी बेगरिया गाजा लटे लटे पीब रहल छे। है सनक बाबा सब पिए छथिन। वह झुंड में जाके बाबा यहाँ गाजा के अम्मल में टे लियो। जय हो। बाबा कहै छे हे रे बाबू ओहि झुंड में पिए वाला बाबा हम नहीं छियो, हमरा ओहि झुंड में गाजा पीबो के आदत नहीं, नहीं है। हम बाबू अकेला में गाजा पिए छी, अपने से लटेलहुँ, अपने चिलम में बझलहुँ, अपना हाथ से माचिस धरा के खुद बाबू गाजा पिए छी। हमरा तू बाबू एक चिलम गाजा दे दे। कहल के बाबा अहाँ के गाजा हम नहीं दे। मोतीराम कलाली सरकार गुस्सा में आबि रहल छे धीरे धीरे। मोतीराम कलाली के गुस्सा चढ़ रहल। मोतीराम कलाली के आवाज सुने छे बाबा भुइया। कहल के हे हो बाबू रे जाबे तक तू हमरा ई बाजार में गाजा नहीं देबे जय हो ताबे तक बाबू हम तोरा दुकान के आगे से नहीं जेबो। कल के बाबा हम गाजा नहीं देबो। कल के बाबू हम गाजा ल के रहबो। कल के हे हो बाबा एक बेर कह दलिया हम गाजा नहीं देबो, नहीं देबो, नहीं देबो। जय हो। कल के बाबू तू गाजा नहीं देबही त ले खंती गाड़ दलिया। मोतीराम कलाली के दुकान के आगे में जय हो बाबा भैया खंती के गाड़ देलखिन, आसन के लगा देलखिन, आसन के लगा के ओहि आसन पर बैठ गेलखिन। आ बाबा भैया तन मन ध्यान से माइक हिल के सुमरन करल। जय हो। आकि बाबा भुइया के ओइ खंती गारल देख के, ओइ जोगी रूप में बैसल देख के रोसड़ा बाजार के जते के राही मुसाफिर रहे सब जाम लग गेले ओइ जगह। हाँ हाँ भजन के सुन के भजन हरिनाम के सुन। मोतीराम कलाली दुकान से बाहर भग गेले। कहल के बाबा यह है जो तोरा मदारी के खेल करो के छा, तो जा चौराहा पर जाके ही मदारी के खेल कर, हमरा दुकान के आगे से तू भाग जा, नहीं तो हे हो बाबा बेजय बात भे जेतो। जय हो। कहल के बाबू जाबे तक गाजा नहीं देबो, आहो ताबे हेरे तो ओ कनोय हाँ जइबो लाली भाई, हे हो नहीं जइबा तोरा हो दुकान से हो हे हो या। हेरे कला अलीबाई। अरे जा, अरे जा बेरे, हमारा आपका जाओ न देवरे कलारी भाई। आर नहीं छोड़बो तोहारो रे, बाबू रे, रे दुकान। हे भगवान, एतेक वचन जो मोतीराम कलाली सुनै छै, दुकान से बाहर भ गेले मोतीराम कलाली। बाबा जोगी के गट्टा पकड़ के उठा लेलकै। जय हो। आ गट्टायम ठके जय हो। पीठ पर चढ़ देलकै। धौल मार के जय हो। भुइया बाबा के जोगी बाबा के रोसड़ा बाजार से धौल मार के सरकार बाहर। एक कहावत है, जब काल मनुष्य पर आता है पहले ही विवेक मर जाता। आय मोतीराम कलाली के दिन दुर्दिन भह गेले यो बाबू सब, हे यो भैया सब। हे भगवान। मोतीराम कलाली के मोन आत्मा बदल गेल। मोतीराम कलाली के मोन आत्मा बदल गेले, दिन दुर्दिन भ गेल। भैया बाबा के धौल मार के रोसड़ा बाजार से बाहर। आय हाय हाय। भैया बाबा के जखने रोसड़ा बाजार से धौल मार के बाहर, जय हो। कि भैया बाबा के जय हो। जोगी महात्मा रूप में करेजा फाटो लगल। हे भगवान। हे विधाता, हे भगवान, सही है माई गहिल छलनिया देवता। जय हो। जय। ऐसे बढ़िया हम भूते जोनी में रहती। दर दर के ठोकर खाई। हे भगवान। भुइया बाबा कान खिजै अरे भगवान। रोसरा बाजार से निकल के अब भुइया बाबा गंडक नदी के किनार में आए है। गंडक नदी के किनार में जाके बाबा भैया बैस गेल। बाबा भैया बैस के धोनी रमे देलखिन आ माई गहिल के कहै छै गे माई गहिल, माई गहिल, हा गे गातो आगे जाके हम पैसा लगे जाहो गहिल माई। हे गे बाबा भैया माई गहिल के काइन काइन के कहै छै गे माई गहिल गे कतौ जाके जय हो। चंडालनी तू बैस गेलै कि जल्दी तू हमरा दर्शन दे। सरकार बाबा भैया के अमृत वाणी माई गहिल कि माई गहिल तुरंत रथ पर बैस के आबि के बाबा भैया के नजदीक में खराब हो आकि बाबा भैया के नजर जब माई गहिल पर पड़लै तब बाबा भैया जय हो। देह के अरविंद कोटी के फायर फायर के फेंकैया, कुर्ता फेंक रहले ये, गमछा फेंक रहले। जय हो। कहल के गे माई गए ले अब हम नहीं रहबो ओइ जोगी महात्मा रूप नहीं रहबो गे, ऐसे बढ़िया हम बोरिया बोन में जय हो। गे भूते जोनी में रहिए गे। मोतीराम कलाली से कोनो हम धन संपत्ति नहीं मांगलिए, आय है एक चिलम गाजा मांगलिए, प्रेम से मांगलिए, प्रेम से मांगलिए से मोतीराम कलाली हे माई गई हमरा एक चिलम गाजा के खातिर गे माई गई रोसड़ा बाजार में ढोल मार के बाहर के हे भगवान जे सबसे लरम जाइत कलाली होइ छै उ जाइत माय आय तोरा सेवक के रोसड़ा बाजार में ढोल मार के बाहर के देलको। अब हम जोगी फकीर नहीं रहबो कि जल्दी तू हमरा जितना जिंदगी वाला रूप दे माई गई। कहिल माई कहै छै हे बाबू जोगी महात्मा के रूप में लोग धरफराए नहीं। हाँ, गुस्सा पीत तामस नहीं राखे छै। एहि चीज के तू बाबू गुस्सा पीत के कंट्रोल कर। तू की चाहे छ बोल न हो। भैया बाबा कहै छै गे माय गई जहिना मोतीराम कलाली तोरा सेवक के रोसड़ा बाजार से गे ढोल मार के गे माय गहिल बाहर के देलको मैया गे तहिना हमरा ओकर बदला चाही। कहल के की बदला चाही? कहल के गे माय गहिल मोतीराम कलाली के ऐ दुनिया संसार में एके गो बेटा छै आ रोसड़ा बाजार में दुकान मोतीराम कलाली के दुकान में आग लगवा के चाही। मोतीराम कलाली के बेटा ओहि दुकान में छै, मोतीराम कलाली के बेटा मरवा के चाही। जे मोतीराम कलाली के गुमान टूट जेतै। माई कहिल कहलकै अच्छा ठीक छै बाबू। सरकार माई कहिल तै समय में एकटा माया के रचना करै छै। मोतीराम कलाली के बेटा दुकान में रहे। मोतीराम कलाली ओहि समय में सरकार भोजन के लिए अपना घर पर जा गेल रहते। मोतीराम कलाली के बेटा के माय गहिल माया के रचना क के आ मोतीराम कलाली के बेटा के सोझे उठा के गंडक किनार में माता कमला के सोच दिल गे कमला बहिन ऐ मोतीराम कलाली के तू अपना गोद में राखे, जखन तोरा से हम मांगबो तखन तू हमरा दे दे। मोतीराम कलाली के बेटा के ठेठर छै रोसड़ा बाजार में आ माई गहिल मोतीराम कलाली के बेटा के जे प्राण रहे ओहि प्राण के माता कमला के हवाले कर। जय हो जय। माता गहिल सरकार ओहि समय में भैया बाबा जे विष्णु भगवान के होम करैत रहथिन, जय हो, विष्णु हवन करैत रहथिन, वह समय में माता गहिल वह हवन में से चिल्हा के रूप धारण कै लेलखिन आ वह में से एकटा लुकरी एकटा लुक्का उठा लेलखिन आ लुक्का उठा के माय गहिल आहो माया के हे यो राम चना माय गहिला हे गे माया के आहे राम चना बचेत। हे भगवान। वह विष्णु हवन में से कुंड में से एकटा लुकरी उठा के माता गहिल रोसड़ा बाजार में मोतीराम कलाली के दुकान के सामने जुम रोसड़ा बाजार में माता गहिल जुम के मोतीराम कलाली के दुकान के सामने जाए ओई लुकरी के मोतीराम कलाली के दुकान पर गिरा दे। जय हो। आये यागिया के निरमानो हे भगवान। मान गाही लगे हे भगवान। आगे आगिया के जय हो जय हो। निरमानो हाके लाखी नयो बाबू भैया सो हे यो के देलखिन रो सारा यो बयो हे यो जा। रोसड़ा बाजार में माई गई आग के निर्माण मोतीराम कलाली के दुकान में कह दे। आहा। लुकरी गिरबत गिरबत देरी नहीं और मोतीराम कलाली के दुकान में आग लागे देरी। आहा। सरकार मोतीराम कलाली के दुकान में आग लागले। जय हो। तही समय में भगवान की कृपा एहन भए गेलै। आहा। पूरब से हवा मारे छै पश्चिम लौटे छै, पश्चिम के हवा पूरब लौटे छै। जय हो। ढाई ढाई लापट पूरब से पश्चिम, पश्चिम से पूरब कह रहल छै। आहा। लेकिन ने पुबरिया दुकान में आग लागै छै, जय हो। ने पश्चिमरिया दुकान में आग लागै, ने उत्तर दिशा के दुकान में आग लागै छै, ने दक्षिण के दिशा के दुकान में। आय हाय। मोतीराम कलाली के पूरा दुकान में आग धैल। हे भगवान। तई समय में हे यो बाबू भैया सब, हे ये माता वही मोतीराम कलाली भोजन करे लगे गेल रहथिन अपना घर भवन। आ जखन मोतीराम कलाली घर भवन गेलखिन त अपना बेटा के ओहि दुकान में बैसा के गेल रहथिन। आहा। मोतीराम कलाली के बेटा जखन देखलकै जे हमरा दुकान में आगि लागि गेल तो मोतीराम कलाली के बेटा भागऽ लगलै। आहा। केनिये दूर आगू भागि के गेलै कि मोतीराम कलाली के बेटा के मन में याद आबि गेलै कि हे भगवान, भगवान गाजा त जरबे करत, लेकिन हमर बाबूजी बड़ा मेहनत से पैसा कौड़ी ओहि तिजौरी में रखने ये, जय हो। से ने त उ तिजौरी हम बचा लै छी। आहा। मोतीराम कलाली के बेटा फेर लोभ के मारे आहा। ओहि दुकान में प्रवेश क गेलै। जय हो जय हो। तिजौरी लै के लेल गेलै मोतीराम कलाली के बेटा कि जे कटघारा में आगि धेने छलै उ कटघारे ओकरा शरीर पर गिर जाय। आहा। मोतीराम कलाली के बेटा वह में उलझ गेलै। आगि में उलझ गेलै। मोतीराम कलाली के बेटा के देह में आगि धै लेलकै। जय हो। सरकार दुकानो जरि गेलै, आब बेटो के देह में आगि धैल। आहा। पूरा रोसड़ा बाजार के सौर समाज सब जुटे छथिन। जाबे सौर समाज इकट्ठा भेलै ताबे मोतीराम कलाली के दुकान सुडाह भ गेल। आहा। हुनकर बेटा मरल पड़ल छै, सौर समाज सब ओहि बेटा के झीक के निकालै छथिन। आय हाय। तो देखै छै बेटो मरल छै, हे भगवान। बड़ा बुरा हाल से बेटा जरल छै। आहा। वह समय में रोसड़ा बाजार में एकटा दोस्त रहे मोतीराम कलाली। जय हो। उ दोस्त के नजर जखन मोतीराम के दुकान पर पड़े छै त कहै छै हो दैव दाता दीनानाथ, हे भगवान। हो आब हमार दोस्त हई रोसड़ा बाजार में केना के रह केना के रहतै। यह ललके बह ललके मोतीराम कलाली के दोस्त चलि गेलै मोतीराम कलाली के घर पर। आहा। तै समय में मोतीराम कलाली के पत्नी सरकार खाना परस के मोतीराम कलाली के आगारे में दै छै। मोतीराम कलाली जब भोजन के पहिला कर उठबै छै आहा। आ तै समय में जय हो। मोतीराम कलाली के दोस्त आहा। मोतीराम कलाली के घर पर जुमि गेलै। जय। कहै छै हे रे दोस्त, हे हो भैया, आहा। हो रोसड़ा बाजार में जुलूम गुजर गेला। हे भगवान। आकि मोतीराम कलाली अकचकाया जाइ छै। मोतीराम कलाली के पत्नियों अकचकाया गेलै। कहलकै की भेलै बौआ, रोसड़ा बाजार में की भेलै कनी कहू ने। कहलकै हे यै भौजी, यै रोसड़ा बाजार में आइ जुलूम गुजर गेलो। आहा। कहलकै की भेलै बताबू ने। मोतीराम कलाली कहै छै दोस्त की भेलै कहने। कहलकै हे हो भैया, भैया। हो तोरा दुकान में आहा। आगि लाग गेलौ। पूरा रोसड़ा बाजार में केकरो दुकान में आगि नहीं लागले, तोरा दुकान में आगो लाग गेलौ, तोहर बेटो उहे में जइर गेलौ। हे भगवान। एतेक वचन जब मोतीराम कलाली सुनै छै, आहा। मोतीराम के पत्नी सुनै छै कि भोजन के थारी नचा के फेंक देलकै। आहा। दुनू प्राणी खार भए गेलै आ दोस्त के संग में कहै छै हे दैव दाता दीनानाथ, हे बरबर भक्ति तोहर हम कलियो। जय हो। त आधा अवस्था में आबि के एकटा बेटा दलहो आ ओहो बेटा के आय प्राण हरण भए गेलै। हे भगवान। मोतीराम कलाली और मोतीराम कलाली के पत्नी कानैत खींचे विरोग में कान खींच के आ रोसड़ा बाजार के नजदीक आबै छै। आहा। रोसड़ा बाजार जो जुमले ते रोसड़ा बाजार में देखिए भीड़ मेला लागल छै मोतीराम कलाली के दुकान के सामने। आहा। भीड़ मेला देख के आया। मोतीराम कलाली दौड़ के मोतीराम कलाली के पत्नी दौड़ैत दौड़ैत अपना बेटा के नजदीक जाके अर्रे के गिर गेलै। हे यो बाबू भैया सब, हे हो सर समाज सब, मोतीराम कलाली के धर्मपत्नी चिचियाय काइन रहले ये रोसड़ा बाजार में कि हे दैव दाता दीनानाथ, ओ भर भर बर बर भक्ति तोहर हम कलियो, त आधा अवस्था में आबि के एकटा पुत्र हमरा तू देलहो। जय हो। हो तै पुत्र के मालिक तू आय हरण कै लेलहो। हे भगवान। जैसे हमर रोजी रोटी चलै छलै आहा। उ रोजियो रोटी के तू हरि लेलहो मालिक। मालिक हो। हो ऐ संसार में केना के हमर जीवन जैतै। आहो दाई बा आहो कौन जलम में हमारा से चूक आ भेल रहै हो दाई बा। आओ अपने सबके बीच हम विकास यादव माथी खंड के भाग 3 सुनेलहुं और अपने सबके बीच जरूर भाग 4 लाबै का कोशिश करब। अपने सब जरूर सर्च करब और भाग 4 के सुनब।